गेदाय गेदाय नहीं जन किया है हमरा पेट में हल्का हल्का दर्द भ रहल य। आय किया ना भरल नहीं भरल से कुछ पता नहीं चल रहा है। केकरा से पूछू हम कोई अंगनो में नहीं जे पूछबो करती। गेदैया गेदैया डांट से पूरा कनकना रहल य। चारा पाटी वाली हां ये भाई के भेलियै किया आइ हलम केने छी? ये हमरा डांट से बड़ दुखाय पेट दुखाय से अलगे दर्द भरल हमरा मीठा मीठा। ओ डांट पेट दुनु दुखाय नै? हां ये त केना नै दुखेतै, पूरा महीना भ गेल है से तै दुआरे त दुखाय अहाँ के पेट। तै दुआरे दुखाय। हां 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 ये हम त भगवान से यह प्रार्थना करै छै कि नीके नीके भ जाय अहाँ के धिया पुता, ताकि अहाँ के देह हल्का भ जाय। हमरो तो सेहा बात के टेंशन है, जल्दी से भ जेतै ताकि हम फ्री होय। तो की कहै छी कामो काज पर जाइ छी त अहीं पर चिंता रहैया हर हमेशा हमरा। की भेल? लेकिन है बजा दिए की ककरो? नहीं यो एगो बात कहू की? नहीं जान किया हमरा हलवा खाए के बड मन करैया। हलवा खाए के बड मन करैया? हां। मरबै ये की बात बाजि रहल छी अहाँ? अहाँ के जहिया से पेट में धिया पुता भेल तहिया से त अहाँ के रंग बिरंग के चीज खाए पर त अहाँ के चहटकार बैस गेल। अब की करू तो हमरा की कहै छी अपन बाल बच्चा के कहू ने एकरे द्वारा न मन होय हमरा बेरी बेरी हर रंग के चीज खाए के। बड लेकिन अहाँ के मन छुछुआइत रहैया, बड छुछुआइत रहैया। हां देखू ने, हां नहीं मना करू, हे होय वाला टाइम छै, अगर नहीं जे खेबै त अहाँ के बेटा बेटी ले राह हो त हमरा फेर नहीं कहो। एहन बात नहीं बाजू। हे हे रे बौआ रे रे कथी ला पेट में लाइट मारै छी तू? आय मैं के पेट दुखाय लग है संतरा न। ए कालू की चोरा पटी वाली अहाँ के हलवा खाए के मन करैया त हम जाइ छी बना दिला। अच्छा हम चलू चूल्हा पजारि दू? नहीं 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 छोटका गैस सिलेंडर है ना ओकरा पजारि के हम बना लै छी। अच्छा ठीक छै, अहाँ आराम करू। जाओ जाओ करू आराम। गेदाय गेदाय कते नीक हमर घर वाला है, जे बात कहै छी एके बेर में कर ला तैयार भ जाए। आय जहिया से हमरा पेट में धिया पुता भेलै तहिया से बेचारा एके टांग पर नचैत रहे, ततबे घर कर ततबे बाहर के काम कर कहता। आय हम तो कहै छी हे दाता दिन कर सातो जन्म में हमरा इएह शांति है एहने शांति। कनिया के पेट में छै बौआ खेतै गरम गरम हलुआ, कनिया के पेट में छै बौआ खेतै गरम गरम हलुआ, ओ हलुआ खा के बच्चा गोरे गोरे गोर देतै ना, ओ हमरा बुझाइया कि बच्चा भोरे भोर देतै ना, हमरा बुझाइया कि बच्चा भोर भोर देतै ना, हमरा बुझाइया कि भोर तक धिया पुता भ जेतै हमरा कनिया के। किया त आइ अलम कर रहल है, बुझा हलुआ बनि गेल है। हां हां आइ आइ अलम के भेल त दियो ना। या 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 दर्द के मारे मरि रहल छी। गेदैया गे जल्दी से दियो ना जल्दी ये तो हम मन लगले रहि जात। आइया भ गेलै भ गेलै। गेदाय बुझा केम्हर छी? आ उठू उठू आलू आराम से उठू, ओरिया के उठ। हे जुमता के उठल बैठल कोनो तरह के दिक्कत नहीं होय। हमरा त बुझाइया भोर तक भइए जात आब। आय किया त आइ अलम कर रहल छी। अच्छा भोर तक भ जेतै आ राति बिराति कुछ हेतै त हमरा त हॉस्पिटलो ल जाय पड़त अहाँ के। आ पाइ कौड़ी से नहीं आय एकोटा। आलू ना देखै छी केहन बनलै। गिर गेलै। खा के देखियौ। हां हां देखै छी। अरे वाह बड़ा टेस्टी लेकिन हलवा बनेलो ये। बाप के हलवा। अरे बाप के हलवा ने हम हलवा कहै छी। अहाँ के हलवा के पाछे पड़ल छी। आ त हम अपने टेंशन से मरि रहल छी। टेंशन से? हां। अरे आइ दुआरे की देखै छी आइ हलम करैत। हां नहीं जाए ना अहाँ के कखन धिया पुता हैत नहीं हैत। अरे हॉस्पिटलो जे लऽ जेबै त पाइयो कौड़ी कहाँ या हमरा जर में, की कहू अहाँ के। टेंशन में हम अपने छी। दर्द से हम मरि रहल छी। दर्द से अहाँ मरू आ त हम टेंशन से मरै छी। कहलहुँ की एना करियै हम अपना बहिनोई के फोन कऽ के बजा लियै। अरे त नीक वाला बात छै, मैं पूछे के कोन बात छै के बजा लिअ। किया की बढ़िया रहत अहाँ के पीठ पर एक आदमी रहत न त नीक मदद होत न। हां अकेला नंगो चंगो भ जाब। अगर हमर बहिनोई रहतै त हमर पीठ पर रहत आ पाइयो कौड़ी के किछु मदद करत। त इहो हम लोग सोचतै फोन क के बजा लिअ। ठीक कहै छी, हम फोन करै छी अखन के बहिन के। हां गेदा गेदा पेटो दुखा रहल ये कते हमरा डाँर से बैठ रहल ये। हेलो। हाँ हेलो, कौन बोल रहे हैं, कहाँ से बोल रहे हैं? अखन हम शौचालय में झाड़ा फिर रहल छी। कहलहुँ अहाँ के हम सार बजि रहल छी, अहाँ हमर बहिनो छियै ना? ओहो चुना लाल यो। हाँ हाँ हाँ। ओहो की हाल समाचार? हाँ समाचार तऽ ठीक छै, अखन 16 शौचालय में बैसल छी झाड़ा फिरे में। 16 शौचालय ई कहाँ भेलै यौ? अपना अंगने में के करबेने छियै। अंगना में करबेने छियै? हाँ हाँ। अरे बात की है, किया फोन करली बताउ? कहलहुँ लमान जी जे हमरा कनिया के आयल हम करि रहल है, ओकरा धिया पुता होनहारी छै, कनि अयतहुँ अहाँ कनि हमरा ओतऽ तऽ ठीक रहितै। अरे हॉस्पिटल ल जाउ ना, हमरा अभी काज है तो हम नहीं आ पाएब, हॉस्पिटल ल जाउ ना। अरे देखियो देखियो देखियो, अरे पीठो पर तऽ रहनाइ एक गोरा के जरूरी छै ना। अहाँ कहिया हमरा काम देब, बेर बेगारता में नहीं काम देब तऽ कहिया देब, ताहि दुआरे आउ ना अहाँ। अच्छा ठीक है ठीक है, ओते अथी नहीं करू, आबै छी आबै छी। आ कहलहुँ की की 10,000 रुपैआ जेबी में धऽ लेब। अच्छा ठीक है, ओहि ला नहीं चिंता करू, हम 10,000 के जगह 20,000 धऽ लै छी। हाँ हाँ ठीक ठीक है, राख ठीक राख। की भेलै ये, की भेल? ये कखनो काल के बड़ी कस के तो खाए लगे है हमरा, बुझा बच्चा उल्टे पुल्टे झाड़ो ने फिरे देलक हमरा, झाड़ो ने फिरे देलक, आ झाड़ा जे हो फिरलो से अपन छुआ नहीं केलौ, अहाँ केना नहीं चिचियलौ, अटकले रहि गेलै। बाप रे, ये उल्टे पुल्टे जे बुझा जोर से तो खाए लगे। आ गे my गे my, ये कनी डर दबा दियो ना, ये डर दबा दू, डर दबा दू ना। ये केना दबे पड़तै? आराम बुझाइया? आराम के बुझत डर हमरा फाड़ न जाइया, पेट से दुखाइया। बुझाइया बुझाइया यहाँ के, अब जे नहीं से घड़ी धिया पुता भइया जात अहाँ के। सरवा कते रात के हमरा बजा लेलक, आबे में हमरा कते दिक्कत भेल, एक तो मोटरसाइकिल के तेल खत्म भ गेल, आ केना केना की करियौ? केना छी यौ? ओ लम्हान केहन छी? बढ़िया छी, की कहै छी कनिया लाइक के परेशान छी। ठीक है ना यौ? की ठीक रहतै समाचार? ए मर रहल छी दर्द के बारे यौ। हां मरबै किया मरबै, मरे अहाँ के दुश्मन। बस लम्हान। अरे बैठू कहलहुँ हां की केना कैल जाइयो? अखन ते ल जाइए हॉस्पिटल। आयो जते सबेरे सकाल ल जेबै तते बढ़िया होत, उहे ना घर में रहबै त किछ भ जेतै त ओकर के अथी लेतै। त बिस्तर सब हम समेट लू धाइसी? हां समटू ना, बिस्तर सब लिअ ना। कनी डर से दबा दी तो, कनी डर से दबा दी तो हमरा। हे हम डर दबा दी ए केहन बात करी, हम ने डर दबाब अहाँ के, की बात रे? बाबा गल सार कनी दबा दिए डर। हे हे हम ने दबा, हम ने ये ये किया कछ। हां सब किछ ल लेलु, कमल मलिया ना ज्यादा के ल ले कि रात बिरात के ठंडा में दिक्कत नहीं होई। लै छै लै छै एनी आउ ना। हां कहू ना। कहलियै हां एगो लाल पानी ल लियै। हां लाल पानी ल लिया ना, ओहे हम हॉस्पिटल के बगल में बैठ के पियब, पीबै ना। हां आयो ए अहाँ के बहिन एगो बात कहलक छल। बात कहलक? हां इधर आउ ना, से साइड में बात करू। तब त पर्सनल बात है त साइड में बैसू। हां पर्सनल है। हां हां त बैसू ना, बुझो की कहै छी कहू। कहली हां शादी के क्या महीना भेल हन अहाँ के? कोन महीना में शादी भेल हन? अहाँ के सितंबर से पहले भेल छलै, सितंबर से अगस्त अगस्त अगस्त। हां अगस्त। अभी कथी चले है? अभी अभी त जनवरी छै। जनवरी हां। अच्छा अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी। अहाँ के शादी के कते महीना भेल? कते महीना भेलै? 6 महीना। 6 महीना? 6 महीना है। हां अहाँ बात पर नहीं विश्वास करब। अगस्त सितंबर अक्टूबर नवंबर दिसंबर जनवरी। पर भाई आ बच्चा कते महीना के है? ई त 9 महीना के बच्चा उहो होय वाला है कन। सोआत कहिए कि धिया पुता केकर वाला है एते जल्दी भ गेलै एकरा? आँय तैं अहाँ के बहिन हमरा कहे अइयो ओकरा समझेबे बुझेबे जाके, एहन एहन बात होतै, धिया पुता केकर होय नहीं है की? सही बात कहलू अहाँ लमन, सही बात कहलिए। अखन के दूध के दूध आ पानि के पानि नहीं कह देलहुँ तऽ फेर हम दामा बिगाय यौ साला साहब, अरे जे भी बात करे के कनी मार के राख देबै, आइ मार के राख देबै एकरा हम। गोसो आवाज में हे हॉस्पिटल। हॉस्पिटल तोरा शमशान घाट हम भेज देब। ये क्या फाइट लगतो कि सोजा हम लेनी के देनी पड़त। शमशान घाट हां बात कर छी अखन की भेलै पाहुन? आय की भेलै? आहो आहो के बगै हे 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 सर हे ओना नहीं ओना नहीं ओना नहीं। अरे ओना नहीं मारियो धिया पुता है जाके घर में ल जाके दिखा दै छियै। घर में ल जाके चटहा हे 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 यो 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 हे बुझा यो की भेद यो यो खोलू ना। अरे नहीं मारियो, अरे कुछ भ जाता अहे के अति लगत पैसा कौड़ी लगत त कहाँ से इलाज बारी करबेबै यो? धरने छी ओते रुपैया पैसा कौड़ी आय लगली अंदर में मारे पीटे ला। अरे हम कहै छी नहीं मारियो पिटियो, अरे बच्चा केकरो रहे पापा त अहे के कहत। अरे बाहर निकलू ना, जे भेले जे भेले छोड़ दियो आओ बुझ। यो यो अरे की भेलै? अरे किया अहाँ कानि रहल छी? कनिया के कानून है त की करू? कानून है त की करू? हमरा ऊपर त हरहरी बज्जर गिर गेल। हरहरी बज्जर? हाँ की कहू लेमान, ई सब करना बा छै हमरा सारू के। सारू के? हाँ। अरे सार के बजाम ना ओकरा गोलरी छोड़ा देबे मारैत मारैत। सब उहे काम केलक। आइयो मटकुरी हमर दूध हमर आ जोरन कोई और दऽ देतै आ दही के थमा। बाप रे बाप जुलूम कऽ देलक यो। पाहुन के बात कहि देलकै हम केना होतै बुझा त की कहतै पाहुन यो। अब अहें कहियौ बियाह कऽ के हम एलहुँ बुझ गेलियै? उ त हमरा मालूम। बियाह केला के बाद 2 महीना के बाद हम चलि गेल छलहुँ बीकानेर। हाँ हाँ बुझली। आ 2 महीना के बाद जे हम एलहुँ हन जब होनहारी होय वाला छलै 8 महीना के धिया पुता पेट में छलै तब एलहुँ हन। की करू आ हम एते बात के करे नहीं के लिए कि हमरा सारू वाला पेट में आगा धिया पुता छै। के बहिन हमरा बार बार इहे बात कहै इहे बात, लेकिन हमहु ने विश्वास करियै। के सबटा भंडा फुटि गेलै, सबटा भंडा फुटि गेलै। एहन करू लेकिन हम छोड़बै नै। अरे रुकू ना चलू ना गाड़ी निकाले छी उ सार के ओते पर गोलहरी छोड़ा देबै। चलू कुल्हड़ के बेट लिए की? नहीं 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 गाड़ी से नहीं जाके है ओकरा पॉलिटिक्स क क पॉलिटिक्स बाजी करबै। हां पॉलिटिक्स बाजी क क एकरा हम बजबै छी या त फोन क के। उ सार आयत एक नंबर के लोभित ये। लोभित है? हाँ लालची इंसान है तो अक्सर आ जात। यो मटकुरी में खाली दूध राख दियो वो अपने सार तेहन पैरकल बिलाई छै वो अपने पिए ला चलि जाय। बोलाओ ओकरा हम बजबै छी ना सरवा के घेंटी तोड़ देबै। बोलाओ फोन मिलाओ। ठीक कहै छी। हेलो हेलो सारू। हाँ हाँ कतऽ छी? कहलहुँ की अखन हम नहीं आयब। बुझियौ हमरा कहै से पहिले अहाँ ई बात कहि देलियै, हम इएह बात कहै वाला छलहुँ। कहलहुँ सारू आइ पार्टी दऽ रहल छी हम, बहुत दारू पी रहल छी। दारू पी रहल छी? हाँ हाँ यो दारू पी रहल है, दारू पी रहल है। अरे कहियो नहीं हो व्यवस्था है दारू के, खस्सी के मीट है से बनल सब कहियो ना। कहलहुँ की सारू आ तो खस्सी के मीट बनल छै, लाल पानी छै से बुझियौ एगो फुल्ले राखने छी हम त। दारू पियबै ने? ये खूब पियब, जते पिए के मन हेतै तते पियब। आउ ना। ठीक छै हम आबि रहल छी। हमहूँ छी यौ, हमर बहिनोइयो छै। बुझि गेलियै मजा आबि जेतै। हे हे आउ ना, सब चीज के व्यवस्था है, फूले के व्यवस्था करने छियै। अहाँ के स्वागत है। ठीक छै चुनापुर में। ठीक छै तऽ आबै छी। हाँ आबै छी। अच्छा तऽ राखै छी हम फोन, राखै छी। आबैया आबैया फट्ठा ओरिया के राख, फट्ठा लाउ खाली, फट्ठा ओरिया के के दाई छी जाके फोन क के बजा लेलकै। अगर जीजाजी हमर एतै त मन से मार देतै, मार देतै। सोजे पिजा के रखने रहू। ई का जे आत साला लोहा के है यो, बढ़िया रहत रे। कपार पर सार के मारबै बीचो बीच कपार फाड़ि देबै। केहन बात करै छियै? कपार पर कहाँ मारबै, ओ त इंसान है ना। केहन आ नहीं होय त फांसू लाउ, फांसू फांसू लाउ, सोजे घर उतारि देबै सार के, धर उतारि देबै। जो ई काफी है यो लोहा के है, एक बार जो ओकरा लग गेलै के दोनों के दोनों से नहीं गले उ समझेबो नहीं करे है। पहुन मां देख त समझेबते से नहीं समझावे केना होते नहीं होते। जीजाजी हमर एते त की हाल होते ओकर के त की सारू ये लो यो। ए मार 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 ई की रे पले मार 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 कोई नहीं बीच में ए रुको रे मारे दिया रे हे मारे दिया रे कबार खोलियो कबार खोलियो ना मनसा मार देते हमर जीजा के मार देते मारते नहीं ओन कुकर्म करते नहीं मारते खून चढ़ल ओकरा मार देते खून चढ़ल लाज लगबे नहीं करे है कोरती हैं शादी के 6 महीना भेल हम धिया पुता के करो आ बाप के करो बनाबै छलियै एको रति अहाँ के शरम नहीं लगे जीजा जी के मार देते त हमर दीदी मसो मार हो जेते बा कुकर्म के नहीं है एहन त मारबे पिटबे ना करत आय की करत की करत आवाजो नहीं आवे है आवाज केना एते कपड़ा कुछ नहीं होते मुंह में बढ़िया से मारू ये सार मारू सार के कुल्ला के टकरा दिया बहुत बढ़िया बहुत बढ़िया मरबा ई की हम देखै छियै यो दाइ के दाइ ई हम की देख रहल छै गेले मनसाते पिता का खुशी खुशी हंसते हुए दुनू सार गेले बाहर आयो यो बैसियो बैसियो बैसु आते ए सार सारू ए सार के सुन की सार गेलही एकरा मारे ले त मारली किया नहीं किया कंधा पे कंधा हाथ धो के जेना लगले कि एके भाई भाई मिला भाई बना लेली एकरा 1 मिनट में त की करू की भेलै की करू हम आय आय कहू ना केकरा कहबै के पतिएतै जकरा कहबै सएह लतिएतै अरे त ई अब हम ये जब ई बात जे गांव समाज में लोग सब सुनतै जे ओकरा सारू वाला धिया पुता है ओकरा मौगी के पेट में तो लोग सब हिमताइये करत ओ सब दू सब त शर्मिंदा त हमरा अपने लागत से त सही कहली लेकिन ई के की होते ई जे रखलियन जोगाड़ क के एना करू ना हां जतै से उतारने छलियै ओतै खोसि दूर बा अब की करबै बनेन छली मारे पीटे ये कहै नहि है कान बान्हल घर आ जनमायल धिया पुता नसीबे वाला के होइ छै से त सही है उएह नसीब वाला हम छी अब जे भेलै जे भेलै हमहूँ चलै छी लेकिन जे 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 देख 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 ई देख रखल बा देख है ई को छै ले तो हमर कनिया पेट से या ऊपर से यहाँ और ओकरा नगर हां की कर डर धरै छलै फट चलू तो अरे बॉय कहलहुँ हां जे अपना दुनू गोटा के बीच में भेलै हां ओ बात पर सक्षम छियै ना हां छियै मुकरबै नहि ने बात में ना हम नहि मुकरबै अगर जे हमरा कनिया के धिया पुता हेतै हां अगर पेट खोल के होय चाहे जन्ना हो हां जन्ना हो ओइमे खर्चा देबै ना हां खर्चा देबै हम अगर बच्चा भ जेतै निके निके हां तो ओकर परवरिश पढ़ाई लिखाई में पैसा देबै ना हां पढ़ाइयो लिखाई में हम देबै त कहलहुँ हां धिया पुता भेला के बाद हां औरत कमजोर भ जाइ छै तो ओकर चुहाइट जे देबै ओहिमे खर्चा देबै जेनाकि भऽ गेलै मंगरैल सीतावरी आदि गुड़ ई सब जे लगतै चुहाइट में हां एहि सबमे पैसा देबै आधा आधी हां आधा देबे करबै हम देबै ना हां फिर देख लिअ बाद में जाके मुकरब नहीं अहाँ अहाँ मुकर जेबै हम नहि मुकरे वाला छियै यौ हाँ जब तक छौड़ा पढ़ाई लिखाई करते तैमे आधा खर्चा अहाँके दे पड़त हाँ, जब छौड़ा कमाई खटाई लगतै तैमे अहाँके आब एकोटा रुपैआ नहि दे पड़तै तो आधा नहि अपने के ना यौ ए छौड़ा जे कमेतै हमरा देतै कमा के बस बात भऽ गेलै डील डील छियै ना ओ की बात करै छियै की बात करै छियै यौ सही बात नहि कहै छियै सब्सक्राइबर बाबू अहें सब कहियौ तऽ आँय ये बात जे जाके कहि देबै गाँव घरमे जे सारू वाला धिया पुता हमरा कनिया के पेट में छै तऽ कते बड़का हिमता एतै केकरा कहबै के पतिएतै जकरा कहबै सएह लतिएतै आँय आ ई बात कहै छै तऽ कहै ई की बात बाजै छी आब अहें सब कहियौ आब ओहन करम कैये लेलकै हमर कनिया तऽ ओकरा मारि पीट के कतऽ भगा देबै ओनाहितो कहल जाइ छै कि बान्हल घर आ जनमायल बेटा नसीबे वाला के होइ छै इएह नसीब वाला हम छी बुझाइए धिया पुता हो गेलै पकड़ू पकड़ू पकड़ू